हँ, हमरा देने रहै ने 8000 रुपैआ, तऽ रुपैआ छलै संगमे तऽ लेलियै। ठकि लेलियै ओकरा हम। अहाँ मनसा की कहै छल जे 8000मे, एकरा 5000मे हम लेलियै। अरे की कहै छै ये? पैसा हँ, लाउ। ठीक छै, रखू। पैसा लाउ। पैसा हेयौ, देखियौ ने ई केहन छै। केकर छी? अरे खरीदलियै है, आयल छलै बेचै लेल। देखियौ तऽ तकर बाद हम अहाँके एगो बात बताबै छी। खरीद लिअ। हँ, बात बतबै छी। देखियौ पहिले, कहियौ नीक छै? आ ई गाना सुनैके लेल देखियौ तऽ। बाप रे बाप, हमरा तऽ भेलै दोसर के छै, अहाँ कहै छी खरीद। दोसर के ककर हेतै? हम खरीदलियै हँ। एतबे नहि, देखियौ तऽ ताहिके बाद हम अहाँके बताबै छी। ये तगादा वाला हमरा तगादा कर रहल है, रुपया कोन जल्दी लाओ। पैसा पैसा केने छी? रुपैआ रुपैआ? हँ। बाप। आ ई क्यों, कथी से लेलियै हम? वएह रुपैआ से लेलियै हम। हँ। वही कोन पैसा से रुपैआ? लेलियै? हँ, ओएह से लेलियै। आ देखियौ ने, 3000 रुपैआ रखने छियै। रे मौगिया, तोहर दिमाग ठीक छौ कि नहि ठीक छौ? हैं, तोरा हम पैसा देने छलौ राखऽ के लेल, हमरा कर्जा वाला के देबऽ के छलै। हैं, तऽ तू जे छै से ऐश मौज कऽ लेली। हेयौ, राखैके छल, लेकिन ई सामान सब सस्ता सब थोड़े ने मिलै छै। एलै बिकाइ लेल तऽ कहलियै लऽ लै छी, भने मनसाके अथी कऽ कऽ 5000 दिमाग लऽ। भगवान देने छौ कि नहि देने छौ? हैं, घर वाला देलक घरवाली के पैसा राखऽ के लेल, तऽ घरवाली जे छै उड़ा देलक। ई कथी कथी में बजेबही? हमरा श्राद्ध में बजेबही? हैं? हम खाय तऽ नहि लेलियै, सामान लेलियै। सामान तऽ सब खरीदै छियै। है, बाजत लाज नहि लगै छौ? बाजत लाज नहि लगै छौ? थेथर मौगी। नहि तर तू घर वाला पैसा तोरा देने छलौ जे राखऽ के लेल, सम्भालऽ के लेल। हैं? तऽ हम कोन खा लेलियै, ककरो दऽ देलियै? हँ, घरेमे ई सामान अथी हेतै ने? ई सब लाबऽ के की जरूरत छलैए? ई सब लाबऽ के की जरूरत छलै से पहिले ई सब बता। लोग घरमे लऽ कऽ राखै छै। ओ राखै छै कथी लेल? कथी लेल रखबिही? हैं, एकरा श्राद्ध करऽ लेल रखबिही? भोज भोज करबिही? हैं, एहिमे कथी गाना सुनबिही गे? हैं, गाना सुनबिही तू? मौगिया नहि तन गे। आब हम कतऽसँ रुपया देबै? कतऽसँ रुपया देबै? हैं? हमरा कहियो 2 दिन 4 दिन रुकै लेल, तकर बाद अच्छा दऽ देबै। 2 दिन के बाद तोहर पप्पा भेजतौ? तोहर पप्पा भेजतौ की मनी ऑर्डर करतौ तो पप्पा? हैं? हम कहबै अपना बापे के दै लेल। बापे के कहबै गे? बड़े मुश्किल से पैसा जोगाड़ केने छलहुँ हम। हैं? कोनो बात नहीं, सामान हम पठा देबै अपना माय बाप का, कहबै हमरा ओते रुपैआ दऽ दे। बाजैत लाज नहि लगै छौ? बाजैत लाज नहि लगै छौ? हैं, बाजैत लाज नहि लगै छै? बौकिया के 8000 रुपया देने छौ राखऽ के लेल आ पूरा सामान लऽ अयलै। हैं, तू हमरा की बुझै छिही गे? की बुझै छिही तू हमरा? हैं? तऽ ई सामान सब दऽ देबै हम। कहलहुँ तऽ नैहरमे अहाँके 5000 रुपया खर्चा केलहुँ, 3000 तऽ रखले छै। ओ 3000 रुपया राखल छै, 5000 रुपया खर्चा करना, 5000 रुपया गे। बाजैत लाज नहि लगै छै? 5000 होइ छै गे? हैं? तऽ कते पाँच मुश्किल हजार होइ छै तऽ हम कोन खाय थोड़े ने गेलहुँ? हँ हँ। गे, तोहर बस चलो ने तऽ ओकरो जे छै तू खा देबै। तू तऽ घर हँ, ई तऽ सबटा हम लेलियै तऽ खा लेलियै, अपने पेटमे ढारि लेलियै, तेना ही तऽ। कथी ले लेलियै? कथी ले लेलियै? हैं, थेथर मौगिया नहि तन। हैं, आब जो ओकरा कर्जा वाला के हम कतऽ से देबै गे? तुम्हारा तक, तुम्हारा तक। तू सब इएह काज करैत रहै छी? हैं, इएह काज करैत रहै छ तू? है। आइ दिन के बाद नहीं लेबै आब कहियो। आइ दिन के बाद, आइ दिन के बाद तोरा हम पैसो देबो? हैं, शौक जरा देबो तोहर हम, शौक जरा देबो हम। कहले जे चल भाई, जे छै एकरा दै छियै, घरमे रखने रहतै सम्भालि कऽ। हैं? हम नहीं लेबै, आइ दिन के बाद किछो नहीं लेब, चलो। ए, अते जे शौक जे पालने जे छै। तऽ नहि आनि के देबही तऽ लेब नहि मनसा? हँ, शौक पालने छियै हम। हाँ, तऽ माय बाप के कहती ने समझा के लेल? हैं, माय बाप के कहती? किया कहबै माय बाप के? एलियो तोरा लग तऽ तू नहि देबही? ओ, हम भरि दिन हम अकेले रहै छियै हम- अंगना मे। हाँ, तऽ अंगना टीवी लगा दियौ तोरा, एसी लगा दियौ? हैं? तू नहीं लगा देबो तऽ हम अपने लऽ लेब, अपने एते बिचाइ बिकाइ लेल तऽ हम खरीद लेब। अते जे अपने। हाथ के जे खुलल रखने छी तोरा, तऽ जमीन सबके कागज जे तोरा नाम पर भऽ जेतौ तऽ तू तो जमीनो सबके बेच देबही गे? हैं? हम जमीनो बेच नहि सबके देबै तऽ नहि बेच पूरा हेतै तऽ। देबही। हाँ, तो बेच दे, हमरो बेच दे, हमरो बेच दे, हमरो बेच दे। हैं? बाजत कनिको लाज नहि अबै छौ। चिटिंगबाजी हमरा साथ केलक कक्का, रुक, लऽ के आबै छी। केना हम लऽ के देबै पैसा? केना आँय? देबै हम? हाँ, तऽ तू हियाँ बैठ के मृदंग आ कीर्तन को। अरे तऽ हमरा किया हुआ रुकवा देला कि कक्का पैसा लऽ के अबै छी? अरे हैं? हौ काका, पैसा एकरा देने छलै, देखक मौगिया हमर की कऽ देलकै। की कऽ देलकै? एकरा हम देने छलै रुपया राखऽ के लेल। हाँ। हैं? ई हैया डेक फेक लऽ के आबि गेलियै। हैं? चिटिंगबाजी दुनू मिल के हमरा सिखै छी रे। चिटिंगबाजी केला करबै हम गे? जवाब दही ना, जवाब दही ना। हैं? हैं? मुँह में रसगुल्ला ई सब होतो मन अपना खरीदे के, खरीद के रखने होबे, झूठे के हमरा कहै छै। औ तोहर शपथ कहै छियौ। हैं, हमरा मन में एना केला रहते हो यदि एहन कहियो काका के सामान लऽ के चलि जेता, 5000 छै। कथी कहै? हौ, गई बादल नहि होइ छौ तेज बजही ने काका ई सामान लऽ के चलि जात 5000 रुपैआ छै तऽ 5000 रुपैआ अपन ओहिमे कटि जेतै। हम पागल छी, हम पागल छी कि ई सामान सब लए? हमरा ई सामान सबके जरूरत है? हमरा अपने बेटा पुतोह के यू एल सी डी लगल है, टीवी लगल है, हैं? आ ई बुफर तुफर हमरा सोहाइतो रहे है। तहन तऽ 5000 रुपैआ दुआरे एतेक मरै छै, 8000 रुपैआ तऽ दुआरे। कथी पैसा ओनाहिते लोक मुँह कैला लगबै जाय छी? छोड़ा। मुँह नहि खोलै ए, लगबै हम छी। बहस तहस नहि चाहै छी। पैसा जे घमंड छै हमरा एक पैसा नंबर। देबो हम निकलि पैसा नहि छै लगा एखन। छियै कहली चल गेली। पैसा खर्चा कऽ देलियै हम, कतऽसँ देतौ? खर्चा कऽ ए, देलकै। नौटंकी करै छी दुनू साम मिलके, नौटंकी हमरा बुढ़वा जरे करै छी। हँ तऽ करब नहि तऽ? हँ, कहै तऽ छियनि जे ई सामान लऽ कऽ चलि जाउ। हम किया सामान? पैसा पैसा देली, पैसा दे, हमर पैसा लेली। हँ तऽ पैसा दऽ देबनि जहिया हेतै तहिया, ठीक देखै छै छी ने? रे? अखन नहि तऽ छै तू हमरा खर्चा। किया रोकले? किया कहला काका रुक, हम हौ तुरंत काका, अभी लगाबै छियै। हम पैसा जमा कऽ के रखने छलियै घर में, रखबे ने पैसा? बताओ तू है, बताओ, घर में रखबे ने? हाँ, रख। हमरा की पता जे छै सामान लऽ के आबि जेतै अखने 10टा बात जब कहल। बुझै छी कि हमर बहू के हाथ खर्चीला है तऽ किया दन छोकरा हाथ? ऐ, बस भऽ गेलै। सबसे हेनताइ जे छै ने, एकर हम पूर्ति कऽ देबै। हँ, सब आइ तोरा देख जे बौआ, बतबै छौ हमरा सब तोहर बतबै दुनू छौ। के नौटंकी चापलूसी हम बुझै मोन छी। तऽ करै छै धो झूठे दियै। के आब हम आबि गेलियो हँ तऽ मारा रे। हौ, तोरा लग हम कथी देखेबै? हैं, ओनाहिते हमर दिमाग खराब ये। आ ओना देबही कते? एगो हिनकर रुपैआ लऽ कऽ किया छओ मर हजार जेबै में तऽ? 6000 में लेलकै मुगिया हमर। पागल हो, पागल हो। 6000 के सामान है। 5000 में लऽ जात ने, लत्ती लऽ जात। 5000 में किया? 2000 में देबै तऽ हम लऽ लेबै 2000। मुँह नहि झरखा देबनि हिनका, हाँ? बड़ सुन्दर मुँह छनि। जाउ, जहिया पैसा हेतै तहिया। ई तऽ हमरा लगे मार्केट में 1500। हँ तऽ जाउत ने तऽ बुझलियै? खरीद खरीद लियै तऽ मार्केटसँ। ओनाहिते हिनका पुतोहु के पास तऽ छने सब चीज, तऽ जाउ रह दे। हँ तऽ हम लेब नहि। हँ तऽ जब जहिया कहने जहिया रहियै पैसा तऽ हेतै हम ताहि पहिले नहि देबो। दऽ देबो तोरा। कहिया कहिया की करियै? जहिया तक पैसा ए हेतै तक नहि। हमरा बौआ 2 दिन में चाही। अब 2 दिन में हम कतऽ से लाबि देबै? हँ एक तऽ एक आब हफ्ता ई के ने समय हमरा दऽ से हमरा। बात करियै तऽ पैसा लेत कल अहाँ चुपचाप रहू। अहाँके हम पैसा नहि देलियै, अहाँके हम नहि टोक टाक करब। एक हफ्ता में हम दऽ देबो पैसा, एक हफ्ता में दऽ देबो 5000 एक रुपया हम जोगाड़ हफ्ता कऽ में दै छता।